नमस्कार, टुडे प्राइम समाचार में अपने के स्वागत है। हम प्रमोद शाह समाचार शुरू करी। नेपाल में कोरोना संक्रमित दिन प्रतिदिन बढ़ रहल संबंधी प्रसंग सँ नेपाल में आई थप 3122 गोटे में कोविड-19 संक्रमण देखल गेल अछि। देश में 9292 गोटे के पीसीआर परीक्षण केला पर 3032 गोटे में कोरोना संक्रमण देखल गेल अछि। तहिना 756 गोटे के एंटीजन परीक्षण केला पर 90 गोटे में संक्रमण देखल गेल अछि। काठमांडू में 1132 गोटे संक्रमित देखल गेल अछि त ललितपुर में 270 आ भक्तपुर में 96 गोटे में संक्रमण पुष्टि भेल अछि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 3,00,119 पहुंचल अछि। तहिना कोरोना के कारण थप 28 गोटे के मृत्यु भेल अछि। एहि संगे नेपाल में कोरोना के कारण मृत्यु होबला के संख्या 3164 पहुंचल अछि। तहिना बितला 24 घंटा में 450 गोटे ठीक भेला पर एखन धरि नेपाल में कोरोना के कारण 2,77,573 गोटे कोरोना जितलक अछि। एखन नेपाल में 19,382 गोटे आइसोलेशन में आ 69 गोटे क्वारेंटाइन में रहल स्वास्थ्य मंत्रालय के प्रवक्ता जागेश्वर गौतम जानकारी देलनि। हुनुहुन्छ। देशभरिका प्रयोगशालाहरूबाट आज 9,292 नमुनाहरूको पीसीआर परीक्षण भएको छ भने 786 जनाको एन्टिजेन परीक्षण भएको छ। गत 24 घण्टामा पीसीआर विधिबाट 3032 र एन्टिजेन विधिबाट 90 जना गरी जम्मा संक्रमित संख्या 3122 जनामा संक्रमण पुष्टि भएको छ। आज काठमाडौँ उपत्यकाभित्र भक्तपुरमा 96, ललितपुरमा 270 र काठमाडौँमा 1132 गरी जम्मा 1498 जनामा संक्रमण पुष्टि भएको छ। आज देशभरिमा 69 जना क्वारेन्टाइनमा रहनुभएको छ। गत 24 घण्टामा कोभिड-19 संक्रमण मुक्त भई 450 जना डिस्चार्ज हुनुभएको छ। हालसम्मको कोभिड-19 संक्रमणबाट मुक्त हुने दर 92.5% रहेको छ। तहिना मंत्रालय संचारकर्मी सबके कोरोना भाइरस विरुद्ध जनस्वास्थ्य मापदंड नहीं अपनाबय वाला जे कियो के समाचार के निरुत्साहित कर अनुरोध केलक अछि। समग्र आम संचार में समाचार पढ़ला पर, अंतर्वार्ता लेला पर या कोनो भी कार्यक्रम सबके समाचार बनौला पर मास्क के प्रयोग अनिवार्य कर आ मास्क के प्रयोग नहीं करे वाला व्यक्ति सबके समाचार सूचना सबके निरुत्साहित कर आग्रह कयल गेल प्रवक्ता गौतम बतौलनि। प्रदेश नंबर 2 के राजधानी आ नामकरण के विषय में पुनः बाजाबाज हेबाक देखल गेल अछि। राजधानी के विषय में शुक्रदिन प्रदेश सभा में टेबल भेल रहितो नामक लेल बैसाख 14 गते टेबल है। प्रदेश के राजधानी के लेल सब दल के एक ही मत रहल रहितो प्रदेश के नामकरण के विषय में जसपा आ माओवादी के एक मत रहल रहितो एमाले आ कांग्रेस फरक फरक प्रस्ताव पेश क चुकल अछि। प्रदेश सभा के सचिव रंजीत यादव के अनुसार नामकरण के विषय में जनता समाजवादी आ माओवादी, मधेश, कांग्रेस, मिथिला भोजपुरा, एमाले, जानकी आ दोसर पक्ष जनक प्रस्ताव केने अछि। सबभन्दा पहिला जनकपुर धामको माननीय परमेश्वर शाहजीको हो प्रस्ताव एउटा, त्यसपछि अर्को माननीय भरत शाहजीको हुनुहुन्छ, त्यसपछि अर्को माननीय रविन्द्र बैठाको हुनुहुन्छ को प्रस्ताव छ, त्यसपछि माननीय उपेन्द्र प्रसाद कुशवाहाको छ, त्यसपछि अर्को माननीयजी हाम्रो शारदा थापाको छ, अर्को त्यसपछि राजेश्वर प्रसाद शाहको र एउटा सिंहासन शाह कलवारको गरी जम्मा 7वटा प्रस्ताव छ। र प्रदेश सभाको 2/3 त्यो पारित हुन्छ। पारित भएपछि प्रदेश सभाले त्यसलाई राजपत्रमा निकाल्नको निमित्त कानुन मन्त्रालयलाई भन्छ। उसले राजपत्रमा निकालिसकेपछि त्यसको कानुनी प्रक्रिया पुरा हुन्छ र राजधानी ठ्याक्कै जनकपुर भइहाल्छ। सेम प्रक्रिया नामको पनि छ, तर नाम सम्बन्धी व्यवस्था नेपालको संविधानको धारा 295 मा छ र प्रदेश सभा नियमावली 73 खमा छ। अरू प्रक्रिया सेम छ, तर त्यसको प्रस्ताव नाम सम्बन्धी प्रस्ताव 6वटा छ। 6वटामा 2टा मान्यजीले माननीय परमेश्वर शाह र माननीय भरत शाहले मध्य प्रदेश प्रस्ताव गर्नुभएको छ। त्यस्तै माननीय अर्को मान्य के भन्नुहुन्छ, एउटा जानकी प्रदेश छ एमाले समर्थित मान्यजीहरू, अर्को जनक छ शारदा थापा मान्यजीको, एउटा मिथिला भोजपुरा छ उपेन्द्र कुशवाहा मान्यजीको, एउटा मध्य मधेश प्रदेश छ। नाम के विषय में देखबाक अछि त एहिसँ पहिने सेहो एहि प्रस्ताव एलाक बाद राजधानी आ नाम के विषय में निष्कर्ष लागनि सकल। एहिबेर सेहो मिल कऽ नहि गेल त प्रदेश 2 पुनः नाम पेबाक संभावना न्यूने रहल अछि। नेपाली कांग्रेस के संसदीय दल के नेता रामसरोज यादव के अनुसार मिथिला भोजपुरा नाम से मिथिला आ भोजपुरी संस्कृति के उजागर करबाक भेलासँ प्रदेश 2 के हक में उत्कृष्ट नाम रह रहल अछि। ओ विकल्प के रूप में मधेसे राख खोजलक त मधेश मिथिला अथवा मिथिला भोजपुरा मधेश नाम के लेल बीच के बाट रोज सकबाक आ एहि के लेल सत्ताधारी दल संग सहकार्य कर तैयार रहल बतौलनि। मान्यहरूको स्पीचबाट उहाँको वक्तव्यबाट लगभग जनकपुर तय छ, तर राजधानीमा अहिलेसम्म त्यही कुरा छ। हिजै मुख्यमन्त्री के अरे हाम्रो सभामुखजीले एउटा बैठक बसाल्नुभयो। त्यो बैठकमा समयमा नआएर या बस्न नसकेर त्यो कुरा हुन सकेन। हाम्रो भनाइ के हो, पहिलेदेखि भन्दै आएको बिचको बाटो निकालौँ। ठुल्ठुला वार हुन्छ, त्यत्रा विवादहरू हुन्छन्, त्यहाँ अन्तोगत्वा टेबुलमा त्यसको समाधान हुन्छ। अब उहाँहरूको भनाइ के छ, मेरो गोरुको 12 टक्का। हामी लिबरल छौँ, मधेस मिथिला प्रदेश राखौँ, चाहे मिथिला मधेस प्रदेश राखौँ। नेकपाका साथीले मिथिला मिथिला भोजपुरा मधेस प्रदेश उहाँहरूको आएको थियो, 3-4 वटा अप्सन आएको छ। उहाँहरूले मधेसी बारको एवर जनता समाजवादी पार्टी के संसदीय दल के नेता परमेश्वर शाह के अनुसार मधेस शब्द पहिचान संग जुड़ला से मधेस शब्द के विकल्प नहीं रहल बतौलनि। मधेस के नाम से कोटा भजेबाक आंदोलन सेहो मधेसे के नाम से हेबाक आ एखन आबि कऽ राजनीतिक चलखेल के रूप में कांग्रेस मिथिला भोजपुरा के उठान केनाइ दुखद रहल बतौलनि। कांग्रेस के अपने में मेल नहीं रहल आ उनकर किछु सांसद सब मध्य मधेश के नाम से प्रस्ताव केला से मधेस नाम प्रदेश पेबाक में अपने विश्वस्त रहल बतौलनि। कांग्रेसले के भन्छन् त्यो सेकेन्डरी कुरा हो, प्रदेश सभाले के निर्णय गर्ने हो त्यो प्राइमरी कुरा हो। कांग्रेसकै केही सांसदज्यूहरू मान्यज्यूहरूले पनि त मध्य मधेसको चाहिँ उहाँहरूले प्रस्तावै दर्ता गराएको छ। त्यसैले हामी के बुझ्नुपर्छ भने मधेस उहाँहरू पनि चाहना हो, तर केही राजनीति गर्नलाई केही नेताको पर्सनल स्वार्थमा त्यो कुराहरू आइरहेको छ। मिथिला मात्र जनकपुर भनेर त हुँदैनन्, यो त पुरै 8 जिल्लाको साथीको सहमति हुनु पर्यो नि मिथिलामा। तर मलाई लाग्दैन जनकपुरका साथीहरूको चाहना होला, त्यो नजायज पनि होइनन्। तर हामी के भन्छौँ भने हाम्रो पहिचानको कुरा हो, हामी आफूलाई मधेसी भन्ने, मधेस रुचाउने भन्न, अनि मधेसको कोटा इन्जोय गर्ने, मधेसबाट सांसद भन्ने, केन्द्रीय सदस्य भन्ने, अन्य अन्य सुविधाहरू लिने, अनि मधेस शब्दलाई चाहिँ स्वीकार नगर्ने। त्यस्तै हामी मेरो के विनम्रतापूर्वक आग्रह छ भने अहिले उहाँको परिचय के त, या मिथिला उहाँको परिचय हो भने हाम्रो संविधानले कोही त कतै लेखेको छैन मिथिला भनेर कुनै कुरामा। अहिले हुन सक्थ्यो नि त मिथिला जस्तो। प्रदेश नंबर 2 सरकार के प्रवक्ता तथा आंतरिक मामला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव राजधानी के विषय में लगभग एक मत भ चुकल आ नाम के विषय में जसपा आ माओवादी के प्रस्ताव एक रहला से बहुमत पहुँचे में 7 मत मात्र कम होब गेला से आ एहि के लेल एमाले लगायत के दल सब संग विभिन्न चरण में विमर्श भेला पर सकारात्मक देखल गेला से प्रदेश के नाम आ राजधानी दुनू पेबाक में सब कियो के आशावादी होब ओ आग्रह केलनि। कि यसै पाली नामाङ्कन पनि यो प्रदेशको हुनेछ र राजधानी लगभग लगभग टुङ्गो लागिसकेको छ। त्यसकारण यसपालि चाहिँ राजधानी र नामाङ्कन दुईटै चाहिँ प्रदेशले पाउँछ भन्ने कुरामा हामी विश्वस्त भएर अगाडि बढ्यौँ। माओवादी र जसपा मिलेर त पुग्दैन नि त? माओवादी र जसपा मिलेर पुग्दैन, लगभग लगभग 6-7 वटा मत चाहिँ कम हुन्छ हामीलाई। तर हाउसमै नेकपा एमाले जुन किसिमको एउटा सङ्केत दियो त्यसबाट एउटा आशा हामीलाई पलाएछ। उनीहरूले के भन्यो कि तपाईहरू नाम र राजधानी अगाडि सार्नुहोस्, हामीसँग समन्वय सहकार्य गर्नुहोस्, हामीहरू पनि तपाईहरूलाई सहयोग गर्न तयार छौँ भनेर उहाँको चाहिँ दलका नेताले नै आफ्ना अभिव्यक्ति राख्ने क्रममा यो कुरा राख्या हो। त्यसकारण अब हामी समन्वय र सहकार्य गर्नको लागि तयार छौँ, हामी गइरहेका छौँ। अस्ति भर्खरै म काठमाडौँ गइरहे। एक देश अन्य प्रदेश नाम राख चुकल आ प्रदेश 2 सरकार अपन 3 वर्ष के कार्यकाल में नाम आ राजधानी के विषय निष्कर्ष लगाव नहीं सकला के बाद एहि वर्ष प्रतिष्ठा के विषय सेहो बनल अछि। त प्रदेश 2 के सब सांसद के नाम आ राजधानी राखऽ के लेल जनमानस के नैतिक दबाव सेहो रहल देखल गेला से जल्दिए प्रदेश नाम आ राजधानी पेबाक में प्रदेश 2 के जनमानस आशावादी रहल अछि। नेपाल मधेसी निजामती कर्मचारी मंच प्रदेश नंबर 2 सरकार के 24 घंटे अल्टीमेटम देलक अछि। कर्मचारी मंच प्रदेश सरकार के दू बूंदे मांग आगा लबैत 24 घंटे अल्टीमेटम देने अछि। तोकल गेल समय सीमा भीतर मांग पूरा नहि भेल तऽ एहिसँ उत्पन्न होबला संपूर्ण परिणाम के जिम्मेदारी प्रदेश सरकार के हाथ चेतावनी सेहो देल गेल अछि। संहिता कार्यान्वयन के ठोस पहल के रूप में लेल गेल प्रदेश निजामती सेवा ऐन से केने कर्मचारी संयंत्र व्यवस्थापन संबंधी के वैज्ञानिक एवं व्यवहारिक व्यवस्थापन के चुनौती देव जका साबिके जका मधेसी कर्मचारी ऊपर उच्च प्रशासकीय व्यवस्थापन से कयल गेल रंगभेदी निर्णय से प्रदेश के कर्मचारी सबके मनोबल गिरावे के काज केने मंच के महासचिव बेचन कुमार महतो बतौलनि। देश प्रदेश जनताप्रति पुनः पूर्ण रूपमा जवाफदेही छौँ। जनताको इच्छा आकांक्षा भनेको सरकारी सेवा सुविधाको प्रत्याभूति गर्न पाउनु हो। जनताले विकास खोजेका छन्, जनताले समृद्धि खोजेका छन्। हामी जनताका ती तमाम इच्छा आकांक्षाहरूलाई आत्मसात गर्दै चाहिँ यो परिस्थितिको सिर्जना गर्ने विरुद्ध हामी आन्दोलन गर्न बाध्य हुनेछौँ र यो कुरो जनताले पनि बुझिदिनुपर्ने हुन्छ। हाम्रो माग पूरा गरिएन भने सशक्त किसिमका आन्दोलनका कार्यक्रमहरू हामी लिएर आउँछौँ। मंच आगालो ने माग समेत 2 वर्ष के सेवा अवधि रहल में निर्णयकर्ता पूर्वाग्राही तवर से 2-3 बेर धरि बेमौसमी सरुआ करैत आयल आ ओहि के कड़ा विरोध जनबैत मुख्यमंत्री तथा मंत्रिपरिषद के कार्यालय जनकपुर धाम से 2077 चैत में कयल गेल सरुआ के तत्काल बदर के मांग केलक अछि। तहिना प्रादेशिक संरचना भीतर के सरकारी कार्यालय संस्था केंद्र बोर्ड सबके प्रमुख में तोकल गेल बमोजिम प्रदेश के कर्मचारी प्रमुख हेबाक व्यवस्था रहल रहितो प्रादेशिक कर्मचारी के बिना कारण सरुआ कऽ प्रदेश संरचना से बाहर के कर्मचारी के मंगा कऽ जिम्मेदारी तोकवला काज निंदा के संगे ओहन निर्णय के तत्काल संशोधन की मांग सेहो केलक अछि। आजबाट मात्रै होइन, प्रदेश स्थापना कालदेखि नै यो प्रदेश सरकारले कर्मचारीहरू उप राख्ने गरेको विद्युत दृष्टि विरुद्ध हामीले बारम्बार ध्यानाकर्षण गराउने गरेका छौँ। कर्मचारी प्रशासन चलायमान हुने भनेको सर्टेन नर्म्स अनुसार हो, जसलाई हामीले निजामती सेवा ऐन भन्छौँ। निजामती सेवा ऐनमा कर्मचारीको सरुवा, पदस्थापना, बढुवा, त्यसपछि दण्ड, सजाय, प्रोत्साहन सम्बन्धी केही विशेष व्यवस्थाहरू गरिएका छन्। त्यो व्यवस्था विरुद्ध मुख्यमन्त्री तथा मन्त्री परिषदको कार्यालयले कर्मचारीहरूलाई आफ्नो अनुकूल पूर्वाग्रही ढङ्गले चलायमान गराउने गरेको छ। भर्खरै यो मङ्सिर पुसतिर यहाँ कर्मचारीहरूको सरुवा गरिएको थियो र 2-3 महिना नबित्दै पुनः सोही कर्मचारीहरूको आफ्नो अनुकूल काम गरिदिएन, आफ्नो इन्ट्रेस्ट अनुसारको काम गरिदिएन भनेर पूर्वाग्रह राखी उहाँहरूले तुरुन्तै अहिले सरुवा गर्नुभएको छ। हाम्रो मान्यता के हो भने निजामती सेवा ऐनले कर्मचारीको सरुवा सम्बन्धी मापदण्ड तोकेको छ। नर्मली 2 वर्षमा कर्मचारीलाई एक स्थानबाट अर्को स्थानमा, त्यो पनि कर्मचारीको सकभर इन्ट्रेस्ट अनुसार भनिएको छ, सरुवा गर्नुपर्ने प्रावधान राखेको छ। तर यहाँ आफू खुसी 2-2, 3-3 महिनामा आफूले भनेको नटेडिदिँदैमा, आफ्नो अनुकूल काम नगरिदिँदैमा सरुवा गर्ने गरिएको छ। हाम्रो विरोध त्यहाँ हो। Madhesi has no performing ability से विभेदी आरोप की चरितार्थ कर खोजल गेल कहैत मंच प्रदेश सरकार ऊपर गंभीर आरोप सेहो लगौलक अछि। धनुषा में ग्रामीण सड़क में भयानक मोटरसाइकिल दुर्घटना भेला पर एक गांव के 2 युवक के मृत्यु भेल अछि। धनुषा के मिथिला नगरपालिका 8 कुसुम बिसौना में तीव्र गति में चला रहा 2 मोटरसाइकिल एक दोसर में ठकरेला पर 2 युवक के मृत्यु भेल अछि त 1 गोटे घायल भेल अछि। मृत्यु होवला में कुसुम बिसौना के स्थानीय युवक 20 वर्षक भोला महतो आ स्थानीय वर्ष 26 के सुनील शर्मा रहल इलाका प्रहरी कार्यालय ढलकेबर के प्रहरी निरीक्षक प्रदीप सुवेदी जानकारी दिलनि। प्रदेश 2-02-002 प 6036 आ प्रदेश 2-02-003 प 2877 नंबर के मोटरसाइकिल आई बेरिया 1 बजे के समय में ठकरा कर दुर्घटना भेल प्रहरी जनौलक अछि। दुर्घटना में मृत्यु होवला दुनू मोटरसाइकिल चालक अछि। दुर्घटना में गंभीर घायल दुनू युवक के इलाज के लेल जनकपुर धाम लाभ के क्रम में एक गोट युवक के रस्ते में आ दोसर युवक के जानकी हेल्थ केयर में पहुंचला के बाद मृत्यु भेल प्रहरी जनौलक अछि। दुर्घटना में प्रदेश 2-02-003 प 2877 नंबर के मोटरसाइकिल में पाछा सवार वर्ष 25 के संतोष महतो सेहो गंभीर घायल भेल इलाका प्रहरी कार्यालय ढलकेबर के प्रहरी निरीक्षक प्रदीप सुवेदी जानकारी दिलनि। हुनकर इलाज लालगढ़ स्थित मॉडल अस्पताल में भऽ रहल अछि। दुनू गोटे के लाश पोस्टमार्टम के लेल प्रादेशिक अस्पताल जनकपुरधाम में लाबऽ लागल आ घटना के विषय में थप अनुसंधान भऽ रहल इलाका प्रहरी कार्यालय ढलकेबर जनौलक अछि। प्रदेश नंबर 2 में मास्क नहीं लगावे वाला लगभग 65,000 गोटे के प्रहरी कार्रवाई केलक अछि। 8 दिन के अंतराल में मास्क नहीं लगाकर रास्ता चलऽ वाला 64,944 गोटे के कार्रवाई केने प्रदेश प्रहरी कार्यालय की जनकपुर के प्रवक्ता एसपी कृष्ण प्रसाई जानकारी देलनि। हुनकर अनुसार 44,451 गोटे के 3 घंटा होल्डिंग कऽ कऽ समझा कऽ छोड़ल गेल। मास्क नहीं लगावे वाला 16,969 गोटे के होल्डिंग में राखि कऽ मास्क वितरण कऽ कऽ छोड़ल गेल अछि। तहिना 3,524 गोटे के संक्रामक रोग निवारण ऐन 2020 अंतर्गत कार्रवाई कऽ कऽ प्रति व्यक्ति 100 के दर से जरिमाना कयल गेल अछि। हुनका सबसँ 3,52,400 रुपैआ राजस्व सेहो संकलन कयल गेल एसपी प्रसाई बतौलनि। नेपाल सरकार द्वारा तोकल गेल मापदंड के पूर्ण रूप में पालना कराबऽ सबके अपन अपन दिस से महत्वपूर्ण भूमिका हेबाक भेलासँ रेस्टोरेंट, पार्टी पैलेस एवं सभा सम्मेलन में 25 से बेसी के जम्मा नहीं होबऽ प्रदेश प्रहरी कार्यालय आग्रह केलक अछि। सरकार द्वारा तोकल गेल मापदंड के अटेर केलक तऽ संक्रामक रोग निवारण ऐन 2020 अनुसार कार्रवाई करबाक जनौलक अछि। घर बाहर निकलला पर मास्क नहीं लगाकर रास्ता में यात्रा करबाक आ सामाजिक दूरी कायम नहीं करबला के प्रहरी कार्रवाई करऽ शुरू केलक अछि। धनुषा के लक्ष्मीनिया गांवपालिका में लगातार होइत आयल चोरी के घटना से स्थानीयवासी त्रसित बनल अछि। लक्ष्मीनिया गांवपालिका के वार्ड नंबर 2 आ 3 स्थित बनिगवा टोल के मुसलमान टोल में विगत 1 महीना से दैनिक रूप में चोरी भऽ रहल रहितो स्थानीय प्रशासन चाँखि लेलाक बाद स्थानीयवासी सब त्रास में बैसऽ बाध्य भेल अछि। श्रीनगर राति 12 बजे के समय में चोर के एक समूह स्थानीय इसाक धुनिया के घर में चोरी करऽ लगला पर स्थानीयवासी सब भगौने बताओल गेल अछि। एम्हर घटना के बिहाने भने धुनिया लक्ष्मीनिया स्थित प्रहरी चौकी में चोरी करैत आयल अभियोग में ओहिठाम निवासी मनोज यादव आ दिनेश यादव के नाव में किटानी जाहिर देने अछि। एहि संबंध में लक्ष्मीनिया प्रहरी चौकी के सही सुरेंद्र पासवान घटना के छानबीन भऽ रहल बतबैत बृहस्पति दिन स्थानीयवासी के विमर्श के लेल बजाओल गेल जानकारी देलनि। विगत किछु वर्ष से धनुषा में चोरी के घटना में कमी आयल रहितो धनुषा के लक्ष्मीनिया गांवपालिका में चोरी के घटना वृद्धि होइत गेल स्थानीय सबके कहब रहल अछि। एहिसँ पहिने किछु दिन के अंतराल में स्थानीयवासी मंजूर राइन, विलास मंडल लगायत घर में चोरी के घटना घटि चुकल स्थानीयवासी के कहब रहल अछि। प्रमुख प्रतिपक्षी नेपाली कांग्रेस बहुमत पहुँचत के गारंटी नहीं होबऽ धरि प्रधानमंत्री केपी ओली विरुद्ध अविश्वास के प्रस्ताव लेबाक पक्ष में नहीं रहल जनौलक अछि। कांग्रेस सभापति शेरबहादुर देउवा निवास बुढ़ा नीलकंठ में आइ बैसल पदाधिकारी तथा पूर्व पदाधिकारी बैसार से प्रधानमंत्री राजीनामा देबऽ पड़बाक आ कांग्रेस के नेतृत्व में सरकार बनाबऽ पहल जारी राखब कहैत अविश्वास के प्रस्ताव बहुमत पहुँचऽ के गारंटी नहीं होबऽ धरि आगाँ नहीं बढ़ायब निष्कर्ष निकाललक अछि। बैसार के बाद कांग्रेस उपसभापति विमलेन निधि अविश्वास के प्रस्ताव के लेल एखन धरि संख्या नहीं पहुँचल बतौलनि। संख्या नहीं पहुँचला पर आज तक ओहिके गारंटी नहीं होबऽ धरि अविश्वास प्रस्ताव राखि कऽ फेल भेल 1 वर्ष धरि राखऽ नहि पेबाक भेलासँ पूर्ण तैयारी नहि कऽ कऽ अविश्वास के प्रस्ताव नहि लेबाक ओ बतौलनि। बैसार से नेपाल में अन्य देश से खोप लेबाक लेल अन्य देश संग आग्रह करबाक निर्णय केलक अछि। तहिना पदाधिकारी बैसार से सोमक लेल तय भेल केंद्रीय समिति बैसार स्थगित केलक अछि। सोमदिन केंद्रीय सदस्य सबके कोविड परीक्षण करबाक आ बुधदिन बैसार बैसक के तैयारी कयल गेल ओ बतौलनि। हामी सबै सदस्यहरू लिएर हाम्रो कार्यालयका सबै सहकर्मी, स्टाफ, सचिवहरू सबैलाई पीसीआर टेस्ट गराउने र पीसीआर टेस्ट गराइसकेपछि त्यसको रिजल्ट आएपछि मात्रै केन्द्रीय समितिको बैठक गर्ने, 15 गते बैठक गर्ने भन्ने हाम्रो अहिले छलफल भएको छ। किनभने यो कोभिडलाई नै ध्यानमा राखेर हामी अरूलाई चाहिँ यो कोभिडको कारणले गर्दाखेरि भिडभाड नगर्नु भनेर सरकारले पनि भन्छ, हामी पनि भन्छौँ, आफ्नै बैठक त्यसै गर्नु भएन। त्यस कारणले पीसीआरको टेस्ट गराउने र पीसीआरको रिपोर्ट आइसकेपछि अनि जसको नेगेटिभ आउँछ तिनीहरू मात्रै भाग लिने गरी हिसाबले 15 गते बैठक गर्ने भन्ने मूल सहमति त्यही हो। अरू हाम्रो 14 महाधिवेशनको लागि क्रियाशील संस्था छानबिन समितिको कुराहरू, धेरै जिल्लाहरूमा क्रियाशील संस्थाको 6 लाख प्लस चाहिँ अहिलेसम्म आइसकेको छ, तर अझै आउनु बाँकी छ। 15 गतेसम्मको लागि हामीले अन्तिम डेडलाइन दिएका छौँ। हाम्रो सर्भर बन्द हुन्छ भनेर डिजिटल वेमा नै हामीले इन्ट्री गर्ने भनेको छौँ नि, त्यो सिस्टम डेभलप गरेका छौँ। त्यो बिचमा पनि कतिपय जिल्लाहरूमा कोरोना कारणले हामीलाई अप्ठ्यारो भइरहेको छ भन्ने अब रिपोर्ट आएको छ। त्यो विषयमा छलफल गऱ्यौँ। अनि 7वटा जिल्लाको निर्वाचन समितिले गरेको समायोजनको कामहरू जुन रोकिएको छ त्यसको बारेमा पनि हामी छलफल, टुङ्गो लागेकै छैन, लाग्नै सकेन। बैसार में क्रियाशील सदस्यता वितरण की अवस्था, विभिन्न 7 जिला में रोकायल समायोजन के काम तथा महाधिवेशन के कार्यतालिका के विषय में सेहो विमर्श भेल उपसभापति निधि बतौलनि। बेस त टुडे प्राइम समाचार एखन के लेल एतबे। हम प्रमोद के विदा दिअ। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।